जय श्री राम। सबसे पहिने बता दी जे अखन जे हमरा पीछा में छथि एहि डिजिटल बोर्ड पर अपने सब जे देख रहल छियनि प्रभु श्री राम के बाल रूप के प्रतिमा बनायल गेलैए। विशेष बातचीत हम करब जे प्रतिमा बाल रूप में जे बनायल गेलनि हन आखिर किएक और ई कारी रंग के पत्थर से किएक बनायल गेलनि हन। तो हम सबसे पहिने बता दी जे किछु महीना पहिने अपने सब एकटा खबर सुनने हेबै जे मिथिला के धरती से मटि गेलैए और मिथिला के जनकपुर साइड से अहाँके शालिग्राम पत्थर गेलनि हन, करीब करीब ओ 7-8 टन के रहै। बात करब जे वएह शालिग्राम पत्थर के ई भगवान के बाल रूप के प्रतिमा बनायल गेलनि हन। एकर एहि प्रतिमा के जे अहाँ सब गौर से देखबै तऽ एहि प्रतिमा में अहाँके भगवान विष्णु के 8टा अवतार के जे छै से दर्शन हैत। चलू ई सब बातचीत करब। एहिसँ पहिने हम अहाँके देखा दी जे अखन हमरा सबके एकटा नारायणजी मिश्र चचा छथि जे अहाँके पहुँचलथि हन अयोध्या और ओतऽसँ हमरा वीडियो भेजलथि हन। ओ वीडियो सबसँ पहिने हम अहाँ सबके देखा दी। तऽ देखै छी ओ वीडियो। तऽ एहि वीडियोके पहिले अहाँ सब कनिक लाइक कऽ लेब और तब तक आगे शेयर कऽ देबै, कारण जे वीडियो बढ़िया छै और खास करके अखन पूरा गली गली में एकेटा नाम गूंज रहल छै, भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा। और वास्तविकता छै जे आइ 21 तारीख भेल, काल्हि खुना 22 तारीख छै और राम जी के प्रतिमा के प्राण प्रतिष्ठा कयल छनि। सबसे पहिने ई वीडियो के अहाँ देखू। ई वीडियो जे अहाँ सबके अखन डिस्प्ले भऽ रहल अछि, टेक्निकल इशू छै, माफी चाहब। हाँ, ई वीडियो देख रहल छी पूरा पत्थर से बनायल छै। आब एकटा सोचे वाली बात छै जे जहन अहाँके कागज के टुकड़ा पर, कागज पर जहन केओ स्केच करै छथिन तऽ एगो प्रतिमा या एगो छोट मतलब बारीक पेंटिंग करैके लेल कतेक समय लागै छै, और ई पत्थर पर ई जे बनायल गेल छै एतेक बारीक बारीक और एतेक मेही काज ई कतेक दिन में भेल हेतै। धन्यवाद देबऽ चाहबनि जे ई जे कलाकार सब छथि हुनका दिल से नमन छनि जे एतेक बढ़िआँ कलाकारी कऽ कऽ ई एतेक सुन्दर बनेने छथिन जे देख सकै छी ऊपर में ई गुम्बज के छै, बाहरी गुम्बज के छै और ऊपर में आगा अथी छत जे छै, छत के आंतरिक सीलिंग भाग के छै, सीलिंग में देख रहल छी ई डिजाइनिंग और ई एतेक बारीक बनायल गेल छै। संगे हम एकटा वीडियो और अहाँ सबके देखायब। इहो वीडियो के अहाँ सब गौर से देखिए। नारायणजी झा चचा भेजलथि हन और ओ हमरा से एतेक प्रेम करै छथि जे हमर ऋतिक झा के जानैत हन। ऋतिक झा हमर रिपोर्टर, वरिष्ठ रिपोर्टर छथि हमर चैनल के, जे हमरा भेजलथि जे सर ई वाला वीडियो के कनिक बना दियौ। आ देख सकै छी पूरा कतेक सुन्दर सजायल गेल छै। ई जे सजायल गेल छै, सजाबै में अखन अहाँके करीब करीब महीना दिन से अतबी काज चलै छलै, सजावट के काज महीना दिन से ऊपर से चलि रहल छै एतऽ, जतुका हमरा खबर आयल। और ई पूरा सजायल गेल छै। एतऽ देश के विभिन्न कोना कोना से भक्त सब पहुँचल छथिन। राम लला के काल्हि खुना पूरा पूजा प्राण प्रतिष्ठा छनि। अब हम विशेष बातचीत अहाँ सबके करै छी ई प्रतिमा पर। ई प्रतिमा के आब अहाँ देख रहल छी, ई पूरा प्रतिमा देखियौ, ई पूरा प्रतिमा के अहाँ सब देखबै। पूरा प्रतिमा में अहाँके साइड में जे छै से ई सेहो प्रतिमा बनायल गेल छनि भगवान विष्णु के अवतार के। और भगवान विष्णु के जे अवतार भेल छनि से अहाँके टोटल 10टा अवतार के एहिमे सचित्रण कयल गेल छनि और बतायल गेल छनि जे अगर अहाँ इम्हर से गिननाइ स्टार्ट करबै तऽ एतऽ नीचा से मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, भगवान बुद्ध और कल्कि मूर्ति के देखबै तऽ ई एतेक अवतार के वर्णन चित्रण कयल गेल छै। और ई एकटा वास्तविकता छै जे हमसब सब भारत के कोना कोना में, भारत में अहाँके हम बता दी जे जतेक भी पूरा विश्व में जतेक भी आदमी भगवान के मानै छथिन और पूजा पाठ करै छथिन तऽ घर में हमसब एकटा पूजा, हमरा सबके मिथिलांचल के क्षेत्र में बहुत प्रतिष्ठित पूजा छै और मानल गेल छै सर्वश्रेष्ठ पूजा सत्यनारायण भगवान के पूजा हमसब करै छियै। और सत्यनारायण भगवान के पूजा में एकटा शालिग्राम भगवान के पत्थर रहै छनि, हम पत्थर के भगवान मानै छियनि और हुनकर पूजा करै छियनि। तऽ शालिग्राम भगवान अहाँके श्यामले रंग के रहै छथिन और काले रंग के रहै छथिन। और देखबै तऽ अहाँके अक्सर बतायल जाइ छै, वेद पुराण शास्त्र बतबै छथिन जे भगवान के जे छलनि हन श्याम रंग छलनि हन, श्याम वर्ण छलखिन हन और वएह श्याम वर्ण के कारण जे छै से भगवान राम के ई जे प्रतिमा देख रहल छै, प्रतिमा के अहाँके जे छै से श्याम वर्ण के कारण ई अहाँके काला पत्थर पर बनायल गेलनि और एतेक सुन्दर दिव्य रूप लागि रहल छनि। एतेक ई जे मंदिर बनलै, ई मंदिर के बीचो बीच मध्य में ई भगवान के श्याम रंग के प्रतिमा पर बहुत रास विवाद सब सेहो उठलै जे आखिर ई प्रतिमा जे छै से ई श्याम रंग के काला पत्थर से किएक बनायल गेलै, कनिक चमकीला रहबाक चाही, भगवान के जे छै से वस्त्र के सेहो दर्शेबाक चाही, तऽ सब किछु ठीक छै। लेकिन ई पत्थर शालिग्राम भगवान के पत्थर जे छै से अहाँके मिथिला से गेल छलैए और ई पत्थर के रंग श्यामले छै, कारण जे ई शालिग्राम भगवान के पत्थर छथिन। अब हम अहाँ सबके एकटा चीज विशेष और अहाँके एकटा बातचीत करब जे अयोध्या जे छै से अयोध्या के किछु इतिहास के बारे में हम कनि और अहाँके बता दी जे अखन यूपी में उत्तर प्रदेश में एकटा जगह आब के नहि जानैत हेतै अयोध्याके? अयोध्याके नाम जे छै से अयोध्या बादमे पड़ल छै। अयोध्याके नाम पहिले जे छलनि हन से अयोध्या नगरी कौशल राज्यके राजधानी छलखिन छलनि हन रामायण कालमे। हँ, आओर ई कौशलके नामसँ सेहो जानल जाइ छथिन। आओर कौशलसँ अपना सब एकटा कुशल शब्द सेहो निकलै छै, जेकि कुशल कुशल शब्दसँ तात्पर्य होइ छै जे प्रति मतलब ओतऽ हमेशा सुख शान्तिके आभास होइत रहै छै। आओर बता दी जे मन्दिरके निर्माण 2019मे सुप्रीम कोर्टके फैसलाके बाद शुरू भेल छलै। आओर एहि मन्दिरके जे निर्माणके लेल भूमि जे छै से लगभग अहाँके 2.77 एकड़ जमीन जे छै से मन्दिरके लेल हिन्दू पक्षके तरफसँ सौंप देल गेलै। फेर विभिन्न बातचीत भेलै, विभिन्न तरहके एहिपर विवाद मुद्दा सब सेहो एलै। हँ, आओर अहाँके एक अयोध्याके जे बात करबै तऽ अयोध्या एखन वर्तमानमे जे छै से एकटा भारतके विशिष्ट क्षेत्रके रूपमे आबि गेलैए। आओर अयोध्याके राम मन्दिरके बनला उपरान्त आब अहाँके ओतऽ एकटा रोजगार सेहो आब सृजन भेलैए। कारण जे रोजगार एहि दुआरे सृजन भेलैए जे आब अहाँके ओतऽ एकटा अगर एकटा फूलोवला केओ बेचथिन ने, तऽ फूलोवला अगर मिनिमम दिन भरिमे नहि किछु कमेथिन तऽ कमसँ कम 500 रुपैआ प्रत्येक दिनके निश्चित रूपसँ कमेथिन। तऽ 500 रुपैआ अगर एकटा व्यक्ति अगर प्रत्येक दिन कमाए लागै छथिन तऽ हुनकर गरीबी कतहु ने कतहु दूर निश्चित जाइ छै। एकटा हम मिनिमम बात केलहुँ जे 500 रुपैआ। तऽ एहन तरहके रोजगार जे छै से सेहो सृजन भेलनि हन। आओर अहाँके बारेमे समझ लेलहुँ हम। किछु विशेष बातचीत मन्दिरके लऽ कऽ दोसर वीडियोमे करै छी। धन्यवाद। अहाँ देख रहल छी एटीएम न्यूज, शक्ति ठाकुरके संग।